जल्दीसँ खा लै छी। आ बाप रे बाप, काम काज करैत करैत फुर्सत नहि यऽ, भूखसँ तऽ हमर जान निकलैए। एते नीक बनल है खाना, अभी फुर्सत रहतियै ने तऽ 10 बेर खैतियै। पता नहि हमर बुढ़िया कतऽ गेलै। बुढ़िया तऽ किच बिच किच बिच करते रहै खाइ घड़ीमे। कोइ बात नहि, अभी पहिले खा लै छियै आरामसँ बैठ कऽ, ओकर बाद सुनैत रहबै बुढ़ियाके गप। कनिया, कनिया, आइ हमरा खाना दूध। अरे आनो दिन तऽ देबे केलिए हैं, आइ तऽ तू तो हमरा मारबो केलक आ खाइयो लए नहि देलक। आइ हम जे छै से कखनो नहि खेलहुँ, आइ बड्ड भूख लागल यऽ। अहाँके बड्ड भूख लागैए? खाय लए नहि बनायल अहाँके पुतोहु? अरे बनायब कि, हमरा दैये खाय ले से दैते तऽ हम घरे घरे खेने फिरतहुँ। आ हमरा देबो नहि केलक आ मारबो केलक। ने देबो ने ककरोसँ मांगै ले जो। कहो तऽ ई उचित छियै? एना कहलक यऽ अहाँके पुतोहु? हँ, अहिना ने कहैया, सब दिन कहैया। कहियो देलक एना के दैया, थारी केना गुड़का दै छै। आँय, कोइ बात एतेक नहि। भात दै छै, एतेक तरकारी तऽ देबो नहि करै छै आ तरुआ सब एकर सब तऽ अथियो नामो नहि रहै छै ओहिमे। मतलब बड़ी गर्जन करैया अहाँके बड़ पुतोहु? गंजन करैया। सुनने छियै, कोइ बात नहि। अच्छा बाबूजी, रुकू, हम दै छी कनि हाथ धोइ कऽ। नहि नहि नहि, कनि ई खाइ छथिन, खाओ। हम कोनो अछोप छी थोड़े, हम अपने से जाके लऽ लेब। नहि, सब दिन अहाँके दै रहियै ने, ओहि खातिर हम सोच नहि तऽ अरे इहो घर तऽ हमरे छियै, तऽ हम अपने जाके लऽ लेबै तऽ की हेतै? अच्छा ठीक छै। अच्छा जाउ। कनि हम कमे लेबै। नहि नहि, कोइ बात नहि, जितना लेबै जाउ लए लियौ, जाउ। ठीक छै, ठीक छै। बाप रे, ठीक छै। भात जय तऽ शायद भगवान, कमे जय छै। भगवान, जय भगवान। गै माय, खाइ छी आरामसँ आब बैठ कऽ। देखियौ केहन पुतोहु छै, बेचाराके डेली डेली गज्जन करै छै। हे भगवान, एहन पुतोहु ककरो नहि दियौ। हमर बुढ़िया तऽ किचिर किचिर करै छै, हम बुढ़ियाके कहियो एना करै छियै? टाइम टाइमसँ डरसँ खाइ लए दै छियै। बैठू एहिठिना, बैठू एहिठिना, खा लिअ। एतै खायब, नहि तऽ मुंगरीके मारि मारत हमरा। कतऽ लए जायब? सड़को पर तऽ लोक देखतै ने। अहाँके मारबो करैया? ई खूब फल फूल, दिन दुगुना राति चौगुना रहत। आ हा हा, जय हो। खाओ खाओ। आ हा हा। की भेल बाबूजी? असली सेवा इएह करै छथि। ई जे हमर सातो जन्म 14 जन्म जँ रहितै पुतोहु, हम धन्य रहितहुँ। बाबूजी, अहाँके जहिया भी ओ डाँटैया, मारैया, कुछो कहैया, अहाँ बेझझक के तऽ चलि आयब खाय लए, बुझलियै? हे भगवान। अहाँ एना नहि करू। बेटाके नहि कहै छियै फोन करि कऽ? की कहबै, आइ काल्हि पुतहुए बड़ जोरगर होइ छै। ओ जे कहबो करै छियै तऽ हमरा से बेसी जे छै से ओकरा गंजन करैके अथी करै छै ओ। अच्छा, गे कोइ दाइ। बात नहि, खाओ खाओ। ई झुनझुन्ना बुढ़वा हमरा अंगना में खा रहल छै, की बात छै? आराम से खाओ। आँय, ई हिनकर नौता पड़ल रहै की जे पूरा आसन गिरा कऽ जे खाइ छै? गे बेलजिया, ई की देख रहल छौ गे? आँय, जो ओने जे छै से हुनका बैठा देली हन, एने तू खा रहल छी, कथी छी गे? सुनो कन्या, माय कन्या, खाइ कोनो छै, दोख नहि बड़ कन्या, भूख कोनो दोख लागल रहै अच्छा, बुढ़वाके। भूख लागल रहै, ओ तऽ नाटक छै, नाटक छै। एनाही हमरा जे टोला मोहल्ला में के के ने खिस्सा कर छै। अच्छा सुनथिन, सब अंगना तऽ जे छै से मांग में खेबे कर छै, भरि गाँव गुदगुद होइ छै, आब हमरो अंगना आबि गेलखिन। माय हे, चुप। सुनू, हमर एना बात नहि सुनू। बोलू। लाज शरम नहि होइ छौ? जानै छी हिनका बारे में? पूरा गांव जे छै से अपन बेटा पुतोह खाय ला जे छै से पेट भरे छै एकरा। नहि भरि गांव माँ। थारी लऽ लऽ मांगने बुलैत रहै पूरा छै। गाम एकरा बारे में ई कहै छै, बेचारा के खाय ले इतना टा दै छै ने तऽ ओ एना फेंक के कुत्ता जकाँ दै छै, कानि कानि के धोछिया सुनबैत रहै छै। कहिने। डेली डेली कुत्ता तऽ नहि काने, बिलाइ नहि काने, तऽ भरि जिंदगी जे कमेलकै ओते ओ जथा छै से हमरे दलकै हन बैठ कऽ। कुत्ता जकाँ वही खाय बेटा ले पुतोह लए ने रखने कुत्ता छै। जकाँ बेटा पुतोह खाय ले दै है, बुझलियै? नहि, बेटा तऽ नहि छै ने। मौगिया, आब तोरा जे छै से हम खाना बंद कर छौ, अपन सब राशन पानी में ताला मारि देबै तब तोरा घमंडी टूटतौ। सुनो। हमरा किया मारि देबै? आइ हमरा एको मुट्ठी नहि देने रही, तें हमरा बड भूख लागल रहए, देखियौ, नहि तऽ दोसर बेचारा ठाम चल जाइ। सुनथिन, एको मुट्ठी तऽ चलथिन ने, हमरा एक कट्ठा लिख देथिन ने, हिनका हम सब दिन खिएबै। चलथिन, ओ घरारी छनि, ओहिमे से हमरा लिख हमरा लिखऽ देतै जे खाय लए नहि दै छै, ओ तऽ हमरा देथिन। काटिए कऽ राखि देतै। जहन बाप रहै छै तऽ बेटा के अधिकार कतऽ से? अखन तऽ बाप के अधिकार छै, अखन तऽ पूरा छै। नाटक करै छथिन। ई कोन जे छै डरामा लऽ के एलखिन हमरा अंगना। हमरा नहि अरे चलल दै बबुआ, छै कनिया हाँ, नहि की खाइ चलऽ दै छलही? एकर मतलब दोसरो दिन आयल रहौ कहियो अंगना। क्या दिन आए तऽ हफ्ते में कम से कम 4 बेर 5 बेर के आबैत रहै छै अपना के नाम। कह ई तेरी मेरी हमरा घर में भऽ रहल छलै, हमरा पते नहि रहे। गए बच्चा बच चल एतऽ। गई में लाज शरम नहि होइ छै? चूर बुढ़िया भरि पानि लऽ लेथिन चूर में आ नाक दरड़ि कऽ मरि नहि जाइ छनि हिनका। छी, ई कोन करम केलखिन हँ? हम की करबै, हमरा नहि दै छै तें ने। एते बेस्ती नहि करू, खाइ दियौ ने कनि। चुप रह बुढ़बा के। मौगिया खैन, नहि तऽ माय चटे से ठीक देखथिन। आइ भैंसुर हमर रहथिन, हिनका छा नहि चलियन, लेकिन हम जे ने से हिनका नतीजा कऽ देबनि। ई हमरा अंगना आबै छथिन मांगै लए, हिनकर बेटा केहन छनि पुतहु से जानै छै, अखन बाहर मे छथिन। ई बुढ़िया की लेकिन जानि जेतै तऽ आबि कऽ हमरा 13 नतीजा कहतै कि यहाँ हमरा बाप के जथा लिखा लेलक, लिखेतनि कोइ आ एते बदनाम होइले हमरा। बात तऽ ठीके कहै छथिन, लेकिन हैं? की करबै, पेट मानै छै, कतौ ने कतौ तऽ जेबे खाय लए करबै। दै के नहि छै। एक अथी लाज शरम नहि हिनका होइ छनि, ई ज्ञान करबाक चाही। देखथिन तऽ हम भावुक भऽ कऽ हिनका समझा रहल छियनि। आ जे हमर पुतहु रहै छै अकेला अंगनामे आ ई जे आबि जाइ छथिन घूस देना आ घरमे खाइ छथिन, फेर टोला मोहल्ला माँगि माँगि खाइ छथिन, हमरा अंगना आबि गेलखिन माँगि कऽ खाइ लए। पेट छनि कि खेत छनि हिनकर? कनिया हैं? आब कहियो कहियो एबनि, आइ हमरा खा दौ, आब कहियो कहियो। खबरदार, कहियो कहियो नहि अथिन। अगर ज्यादा हानि छै तऽ कतौ जाकऽ जहर महर खा कऽ मरि जेथिन या फांसी लए कऽ मरि जेथिन, नहि तऽ चूरू भरि पानि मे नाक दरड़ कऽ मरि जेथिन। छी, धुर, केहन छथिन। हे भगवान, ए, तेहन बात करै लाजे छै। शरम नहि हिनका माए। एकर होइ छै। छोड़ि दियौ ने, खाइ। तोरा कहै छौ बेशर्मी, तू बात नहि समझि रहल छी। दुखियारी के अगर खिया देलियै खाय लए, दुखियारी छै। तऽ ओ करबे करतै ने अपना। नाटक छै, नाटक। पेट छै के जते खाना में हम 2 दिना से दुनू प्राणी खेबै तते भोजन एक टाइम नहीं हे पेट माय, भरै छै। जतना पेट मोटे छै ओतने ने खेतै, आ ओ बूढ़ सूढ़ कते खाय? गे धछिया के बेटी गे, भरि दिन में अगर 5 अंगना में लगता 5 थारी भात खाइ छै। नहि दै छै अगर पुतोह खाय लए तब ने मांगे छै बेचारा। तू बुझै छी नहि दै छै। बुढ़िया रहतियै तऽ हमरा सामने में ओ दिना जे हम गेलियै रहे दही मांगे लए जोड़ल लए, एते गो थारी में ओकर भात दालि तरकारी तरुआ एतेक देने रहे आ पेट छै कि कहै छै पेटो नहि उगै छै। देखी तऽ छोड़ि दियौ ने, खाइ लए दियौ ने, छोड़ि केहन दियौ ने। छुछुन्नेर चालि छै। आब जे बजती से आइ बाजि लो, लेकिन हम बेसी दिन पर एबै ने, आब सब दिन नहि एबै। तऽ कमा कऽ हमरे देलखिन हेँ, बेसी दिन पर कमा कऽ धऽ गेलखिन हेँ। छुछुन्नेर जेनाहि छुछुन्नेर जानवर नहि होइ छै, छुछुआयल बुलल एहि गली गली, तेनाही छुछुन्नेर छथिन। हम कहलियै हिनका मनुष्य में जन्म भेलनि कि छुछुन्नेर में जन्म ई हेतनि? बुढ़िया तऽ एकदम से बजै के स्टार्ट अरे करै छै तऽ धोछिया चुपे के रहै बेटी, छै। पहिले एकरा जाय दही, आइ तोरा पाँति पाँति के दागै छी। हमर कोन गलती छै? अगर भूखला भूखल लोक के एगो खिया देलियै कनिटा भात भूखल रोटी रहै छै तऽ कतौ के, भूखल प्यासल आबै छै तऽ एहि टोला मोहल्ला के ई भूखल प्यासल छै, एकरा बारे में हम जानबै कि तू जानबी? कथी जानै छियै अहाँ? कहबै तब ने, हम तऽ नहि जानै छियै। गै, हेते हेते खाइ छै। देखी जतेक एकर पुतोहु बेटा आर पोता आर जे छै से खैते 4 दिन में, तते एक टाइम में बुढ़वा के एक साँझ चाही। एक टाइम में खाइ छै तऽ एक हाँ? और जन छै, इएह ने खाइ छै। कथी और अगर जाकऽ रखै अहाँ छै? जे आइ एते के खैबै तऽ हम अहाँके खाइ लए नहि देब। एक रत्ती जे छै से शरम विचार के अथिये नहि है, ई कथी करै छथिन? हैं? ई थार लऽ कऽ जे एलखिन हँ, से लाज शरम हिनका हो गेल कि नहि करथिन? हैं? लाज शरम होइ छनि? बाप रे बाप, हौ भगवान, हौ भगवान, कसैत कसैत बुझाइया अन्न एकरे खा गेलै कि अन्न अन्न के खा अरे गेलै कनिया, बुझाइया। अहाँके हैं? घर में झूठो उपजा हाथ नहि भऽ यऽ। गेल। उपजा नहि यऽ जे भरि गाँव ससुर के थारी दऽ दै छियै आ मांगि मांगि कऽ खाइ लए। आ देखो तऽ हमरा देखना गजी, जखन बोरा में कस कऽ आ सौंसे मुँह जेना कऽ लगा देबै आ तखन देखथिन तऽ कहथिन जे खाइ लए दै छै। से पहिले कहत ने, घर में सब चीज देखथुन राखल छै ने, आ कहै छै जे आदत से आदमी लाचार रहै छै, से लाचार रहै छै। 3 बेर खाइ लए देलियै हन, बुझलखिन? माय नाश्ता रे, देलियै हन, माय एकर रे। बाद फेर की कहै छै 2 बजे में खाना देलियै हन, आ तकर बाद देखथुन जे अखन चाय बिस्कुट खेने छथिन, आ तब देखथुन जे अखन हिनका से मांगि कऽ खाइ लए आयल हन। हैं? हमरा से नहि। बुढ़वा के तऽ बुढ़ारी में हम तेहन काथी करबै कि तऽ झाड़ू से झड़ुआ देबो तोरा। कनिया, हमरा भूख लागल रहै तें हम एलियै। तोरा पेट में बज्जर खसल छौ, खल्ला ढुकल छौ, आगि लागल छौ तोरा पेट में। हम ठुस गेल हम। लकर तिहाई लागल छनि हिनका। तऽ खा ले हमरा। कनिया, हैं? सुनू। केना इहो उलहन देलखिन हँ? से पहिले केना कहत ने, सुनू। शौख ने बौआ गेलै कहै लए। छत पर से देखल कने ने बाबा देखी गऽ, ओहि अंगना में खाइ हो। सुनू ने, हम अंगना में ना। नहि रहियै, हमर पुतोहु अंगना में रहै छै। आ बुझियौ बेटी पुतोहु अंगना में रहतै तब थारी लऽ कऽ आबि जेतै, की कहतै हमर पुतोहु? आँय? अकरा बच्चा फसल छै, बुझलियै? एकटा माय बाप एहन होइ छै जे नहियो दै छै खाय पियै लए कि ने तऽ बाल बच्चा के झाँपै छै, आ ई माय बाप छियै से पहिले कहत। एक काम करू ने, आँय? किया ई माय नहि बाप छै से छियै। बड़का टोपिया में बना दै छियै एक टोपिया भात। अरे एक बेर तऽ इएह इएह बना दऽ। देथुन बुझलखिन हमही चाउर दै छियन हमही दालि दै छियन सब्जी दै सब चीज दै छियन आ बना देथुन आ थारमे बैसा देथुन आ देखथुन जे कते खाइ छै से बज्जर खसै बुझलखिन? हमरा आ पास कते नहि टाइम छै। सवार भऽ गेल अहाँके छै। ससुर छी हम एक किया बेर तऽ बना मंगने रहियनि हिनका तऽ से हम ससुर छियै तऽ हम तऽ दै छियै ने अयलन अंगना तऽ किया देलखिन खाइ लए से कहब ने पहिले अहाँ जे चौगर भऽ कऽ बाजि रहल हाँ, छियै सुनू पहिले ई भगैया कतऽ, ई भगैया कतऽ। सुनू अहाँ जे चौगर भऽ कऽ बाजै छियै नहि एको रत्ती। जे कहै छै कि झाड़ू से जे छै से किया ने मारलियै झाड़ू से मारतो रहै तऽ तखने एती रहै झगड़ा करै लए झगड़ा करै लए नहि एतियन सुनो तऽ झाड़ू से झगड़ा करै लए आबै छै झाड़ू से मारै छै ओहि आदमी के जकर अपराध नहि रहै छै आ जे आदमी के ओ मांग के अबै छै ने मांग मांग के खाय लए एक दिन के नहि छियै सब दिन के आदत हाँ, छियै। चुप रहू। से पहिले कहू। ई नाटक हमरा अहाँ करि रहल छी। बढ़ाबै छथिन हमरा उलहन दै अहाँ छथिन अपना से कहू ससुर ने के पहिले। मोन बढ़ेने हाँ? छियै जे नहि मांगि मांगि कऽ खइह हमर धन हम नहि मोन धन बढ़ेने बचतै। छियै बुझलखिन हमर ससुर छै कुत्ता कुत्ता ठोठरी ठोठरी दाबि देबै एना कऽ ए ठोठरी दाबि देबै कि ने तखन खेनाइ निकलि जेतै अरे एक बेर तऽ कहलियै हमरा भूख फेर लागल यऽ हमरा नहि भूख देलखिन। भूख लागल छै तऽ छच्छी डोकल छै तऽ छच्छी जे निकल छै शरम सँ खुसा दुआ तऽ गैस सुगर मर उसन उसन के खेल ला शरम एको रत्ती हेबे नहि करै छियै कि इंडिया के गेट छियै कि खेत छियै से तऽ हमरा कुछ पूछे भगवान हाय, भगवान नहि खाय लए दै छियै। हमरा छोड़ देबै अहला सब नहि दै छियै खाय लए दै छियै तुसे ला अहीं दै छियै एक दिन तऽ थारी मे दऽ दै छियै अखन नहि सँ लोक देखने से पहिले कहू ने जोर सँ बाजै छियै, लेकिन लोक एको रत्ती देखने नहि जोर अथी सँ लगै बाजै छियै अहीं दै छियै ठुसै ला सब दिन का आनि आनि कऽ कऽ ई बुढ़वा तऽ सबके उल्हना उपरा से तर करै छै खाय लए नहि हेबे देतै, भरि नहि दिन करैया जाके। एको रत्ती। पाइ एतेक भात बना देबै एक टोपिया के तब तऽ भरि खैते भरि इच्छा। रात में बना के देबै सानी बना के देबै ने तखन अहाँ बुझबै जे खाइ हँ लए दियौ दै छै। लेकिन खबरदार बुझलियै? दोसर दिन से कहै सास छी। अहाँके ससुर जे हमरा अंगना तऽ जे ने से हम अहाँके हमरा कहब। दुआरे झगड़ा नहि कहै करू। छी, से खबरदार आइ दिन से जे खाइ लए देलियै झाड़ू से नहि झटलियै तहू के जने बच्चा खसा देबै टाटी से देबै हाथ कऽ देबै झगड़ा लगा के पेट में घाव कऽ देबै दू दू हमरा लगै छै। बढ़िया से बाप बाप, रे,